के खानदान रोकतो तोर के दबंग आशिक छियै दबंग ककरो मजा ले कट्टा से भून देबै सबके भुजरी कऽ देबै हमरा नहि बेटी हमर खा के चलि जाइ छै ट्यूशन स्कूल आँय आब कहलकै आब जतै पढ़ल लिखल आ ससुर हमर कतऽ रहि जाइ छथिन खाना ठंडा भऽ जेथिन तऽ फेर कहथिन कि हमरा नहि मन होइ छौ खाइके ई कऽ दा उ कऽ दा की करियै जाइ छियौ जाइ छै हँ खैले ने भर पेट हँ ठीक छै जा आ कहली कि 10 गो रुपैआ तकिया तरमे धऽ देने छै ले ले आँय हँ लऽ लेलियै ठीक छै मन लगा के बढ़िया बाबा दाय गे हँ बाबा जा ट्यूशन हँ जा आ नीक से जइह ठीक छै अब एक कहलियै पाइ दए ने हैं पाइ दए ने 20 रुपैआ देलियै ओतऽ दस लेलहो ने रुपैआ सर। देलियै 10 रुपैआ देलियै हैं कहलियै साँझमे हमरा 100 रुपैआ तू दिहे अच्छा भऽ जेतै 100 कोनो बात कॉपी लऽ लेबै बहिन कॉपी नहि लेबै सुन ने बाप नहि छौ जिन्दा बाबाके बाबा कहुना कहुना घर चलबै छै आ तोरा पढ़ाइ लिखाइमे एते पाइ कौड़ी लगै छै आँय तऽ कनि हिसाबे से लही हम ज्यादा खर्चा नहि करै छी तोरा पता छौ ने आ तऽ से कॉपी तऽ हम नीक बुझै लागत छियै लेबै पोती ने होशगर है हम ई बुझै छियै बात के हम पोती बैलेंस खर्चा नहि करे भऽ गेलै कुरकुरा फुरकुरा खाइके मन तऽ लऽ ले दोकान से कोनो बात नहि देलियै 10 रुपैआ आ देलियै देलियै आ ठीक है काल्हि खुन तोरा देबो 20 रुपैआ जा खाय लए नहि लेबै कॉपी ले लेबै कॉपी ला तऽ कॉपी हम साँझ नहि ने एबै अच्छा हँ साँझमे नहि ने कोन कॉपी हिंदी के बाबा अंग्रेजी बाबा आन देथुन साँझ खन जैथिन ने हाट तऽ कोन हिंदी तू पाइ हमरा दऽ दिहे ने हम लऽ लेबै ने अच्छा ठीक है हम पाइ दऽ देबै ठीक छै जाइ छी हम पाइ लऽ के की करबही से कहि ने तोरा जरूरते के चीज चाही ये हम अपना पसंद के कॉपी लाबै ने जे जरूरी छै से अपने पसंद लऽ की भऽ गेलै जाइ ठीक है हम दऽ देबै जाइ छै दादाजी जा ठीक छै चलू नीक से चलू। जेबै। ठीक बाय नीक जगह जइहे चिकन से बौआ खेली कि नहि हँ खलकै दूध खेलकै? रोटी भुजिया दूध कऽ रोटी देने छलियै, हँ तऽ कनि खिएबै कनि दूध रोटी तऽ कनि माइंड रहतै फ्री कहली बढ़िआँ से पढ़तै गहूँम लिखतै कनि फटक देने छी मिल पर दैत हथिन हँ तऽ लाउ ने तऽ निकालि के ठीक, पहिने ला। खा लेत ने पैर हाथ धो ले अच्छा लाउ चल ठीक है दाल अपना बनाने की कसम खाई है नहि कतऽ रहि गेलै तब तक हमरा कोचिंगमे छुट्टियो भऽ गेलै ओना कहैत रहै छी कि हे समयसँ आबू आ समयसँ मिलू ताकि हम टाइमसँ अपना घरो चलि जेबै जे हमरा मायके शौको नहि हेतै हमरा पर पता नहि बाप लेट रे लगा पहिले से इंतजार कर रहल छी कखन छुट्टी भऽ गेलै कखन 4 घंटा 4 घंटा लगा दैत रहै अरे कनि बात उत करे लगे हमर दोस्त महिम मिल गेल आब बुझे नहि छै दोस्त महिम चुटकी ले लगे की ठीके यऽ दोस्त महिम के लग रहू आ तऽ हमरा छोड़ि दिअ अरे साला सब टाइम तेहन है ना कि बुझियो हाव भाव देख के बुझ जाए कि तू चक्कर में छै केना बुझ जाए हमरा समझ में आयल। लेकिन टेंशन नहीं लिया ना ये हाव भाव तो सही हमर चेंज भऽ गेलै पहिले हम केहन उदास उदास रहै छलियै लेकिन जहिया से अहाँ से प्यार करे लगलियै ना जेना हमरा कोई गमे जे नहि होय प्यार करे वाला के कखनो गम अबै छै केतनो गम कोइ- आबै छै तैयो उ प्यार के हम तुम्हें इतना प्यार करेंगे हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे कि लोग हमें याद रखेंगे तो वह पूरा गांव के लोग याद रखते हैं गांव की जिला जवार के याद रखते लेकिन एनाहिते मिलते जुलते रहबै तब आ ई जे बीचमे कहियो कहै छै आइ हमर मम्मी रोकि दे है तऽ आइ हमर बाबा रोकि दे है ई सब नहि चलत अच्छा एगो बात कहू केतनो हमर बाबा रोकलखिन चाहे हमर मम्मी रोकलखिन हम आइ तक केकरो बात के वैल्यू केलिए हन? सएह ने आँय? लाख दरवाजा बंद कऽ दै छै हर दरवाजा के खोलि कऽ हम अपना प्यार तक पहुँच जाइ छी मालूम है आ अहाँ बाबाके कते इज्जत प्रतिष्ठा है से हमरा पता है पता है आ लेकिन एना करै छियै से हमरा तऽ डर होइत रहै लेकिन कोई बात नहीं ये एहने एहने आदमी के जे है ना एना भऽ जाइ है अच्छा, आ कोई प्यार बात में नहीं, ई सब नहीं देखल जाइ है सुनू जाहि दिन अगर ओहन सन बात हेतै ने ताहि दिन डायरेक्टे कहि देबै हम अपना बाबा के हम अपना मम्मियो के जे अरे हमरा ओकरे अहाँ से नहि बियाह कहबै करि तऽ हम खुद जाके हाथ मांगि सकै छी एते हम पावर रखै छियै हमरा एना ओना नहि बुझियौ दबंगो आशिक हमर नाम है बुझलियै हँ नहि ओना होतै ने तऽ उठा के लऽ आयब अगर नहि चाहतै राइफल के नोक पर राइफल के नोक पर से तऽ अहाँ सपोर्ट करै छी लेकिन तऽ इएह बात छै लेकिन मिलनाइ जुलनाइ कम नहि करैके है किया किछो कम नहि हेतै ठीक ने कोचिंगमे छौड़ा सब बड़ा अगत्ती होइ तऽ ओकरा से कनि बचिए के रह बुझलियै अच्छा केतनो अगत्ती हेतै तऽ अहाँ से नहि। कमे हेतै अरे कियाकि ओकरा ई नहि पता छै जे हम केकरा से प्रेम करै छियै से रंगदार अहाँ नहि बुझै छियै हम नहि बुझै छियै लेकिन छौड़ा सब नहि ने जे बुझतै छौड़ा नहि बुझतै तकरा अहाँ बुझबै लए छियै ने कियाकि स्मार्ट छै हमरा लगै कोचिंगमे अहें सबसे टॉप होबै लाइनो देत होत छौड़ा सब मजाक नहि करू हमरा जरे खराब जरूर छियै तऽ एते नहि बुझियौ अगर एक बेर आँखि मारि देबै ने तऽ छौड़ा सब ओहिना कए गो झटका लागि कऽ गिर जेतै से तऽ है जब हमरा अहाँ गिरा देलियै तऽ छौड़ा के की है लेकिन जाओ किएक तऽ अहाँके माय आर शक कहीं कऽ लेतै बाबा सब लेट तऽ भऽ जाइ छै ने छौड़ी सब पहुँच जाइ छै घरे हाँ। आब हमर माय पूछे लागल कि जे हमर बेटी कतऽ रहि गेलै कतऽ रहि गेलै आ छौड़ी सबके अगर पता चलतै एक दिन कहि देतै तऽ बवाल भऽ नहि तऽ जाओ दौड़ले जाओ कि मेकअप भऽ जाइ छै ठीक छै बाय। कहै लए नीक ककरो कहै छै तऽ खराबे लागै छै। गाँव समाजके छै। कतऽ जाइ छथिन कोदारि लऽ कऽ? कतऽ जेबै, देखैत नहि छियै माटि लागल छै, बैसू ने। अच्छा, तऽ ई सब तऽ कैये लेने छथिन सबटा। अब अंगना घर में काज के कमी हँ, रहै मिर्ची छै। सब सबटा तऽ रोपिए लेलथि हँ। बूढ़ा अपने रोपलखिन। अच्छा। हमरा ससुर के तऽ देबे करै दूरा पर से जे बचलै ने तऽ अंगना में बैसा दै छियै। हूँ, काका अपन। हँ। की करथिन, हुनकर बूढ़ सूढ़ छथिन तऽ काम की छै, अपन भने रोपि दै छथिन ने, से पहिले कहत। कहू केना केना याद पड़ल? याद तऽ मतलब जे कहियो काल तऽ जरूर याद कऽ लै छियै। चाय बना दै छी की? नहि, चाय नहि पियब, बुझलखिन। लेकिन हम एगो बात एलियै ने कहै लए। की? बुझलखिन, हम ई कहलियै ने जे शनिचरी बुआ जे हन, बुझलखिन, हँ, पढ़ऽ से गेल छी। पढ़ऽ गेल छै आ ई कलुआ नहि हन करिकबा, हँ, ओकरासँ दुनूके चक्कर चलि रहल छै। भैया, अहाँ की बाजऽ लगली? देखियौ, हम ने की नहि बजलियै ने, ई दिमागसँ सोचथुन एहि बातके। भगवान कोनो औरत के रान मसमात नहि कऽ दै छै, ओकरा कोख से एकटा धिया पुता नहि दऽ दै छै कि बाप रे बाप, लोक के तऽ बुझाइत रहै छै झाल कीर्तन लऽ के ओकरा धिया-पुता सुनो तऽ उठाबैत रहै छै। धिया-पुता भेनाइ गुनाह नहि छै। हम अपना लेकिन- ससुर, ससुर लेकिन हमर ई बात गार्जियन है, हम भेनाइ ससुर गलत पर- छै, बुझलखिन? ससुर के छत्र छाया में अखन जी रहल छी, हमरा घर में आग नहीं लगाउ। सुनो तऽ, हम आगि नहि लगबै छियनि। ससुर के छत्र छाया मे जियै छै, दुनिया मे सब जियै छै, के ने जियै छै से कहत के पहिले। नहि जियै? लेकिन गलत बेटी कऽ रहल छनि, बेटी के अहाँ सम्हारे के के कहने कोशिश गलत नहीं करब। कऽ लेतै। बुझलखिन? आँय? अखन ओकर बाबा आब जिंदा देखियौ, छी। हम बुझते छलियै जे कहबै तऽ आगि लगबै, पड़ोस मे लोक बजलै तऽ बड़ नीक, आ हम जे मुँह पर कहि देलियै तऽ बड़ खराब भऽ गेलियै। है तऽ नीक गप कहबै तऽ ने, हम कहबै एते बड़का तऽ उद्वास जे अहाँ लगबै छियै। उद्वास कलुओ नहि ककरो लगाबै बेटा छियनि। छी, बुझलखिन? कलुओ ककरो बेटा छै आ सनिचरी हँ। हमर बेटी छी। सबके बेटा बेटी छै आ रुआ सबके देह में छै, लेकिन ककरो नोच बाप के छत्र छाया नहि छै, एकर मतलब ई नहि छै कि अहाँ जे जकरे संगे तकरे संगे ओकरा बाप छाया के दऽ देबै। छात्र छाया के हम कल इंजाम नहीं लगा रहल छियन, कलंक नहीं दऽ रहल छियन। बेटी गलत करै छन तऽ सम्हारे लए कहै छियन। हमर से बेटी कहि रहल गलत छियन। कहिए नहि सकै छै। बुझलखिन? आब केना बुझै छथिन जे नहि कुमार ओहन ओकरा बार छै, संस्कारे नहि देने कुमार छियै। बार छै, संस्कार आ कियो हम नहि की दै छै, हम की बुझलखिन? देबै, हम की आँय? देबै? हाँ। ओकर पहिला गुरु, पहिला मास्टर, पहिला ज्ञान दिअ वाला ओकर बाबा छी। अच्छा। हमरा तऽ पढ़ाबू लिखाबू के मन नहि रहै। हाँ। जे करै छै ओकर बाबा करै छै। अरे तऽ बाबा करै छै, सबके जएह गार्जियन रहै छै वएह करै है। जकरा बाप रहै छै बाप करै छै, हुनका बाबा छै तऽ बबे केलकै, तऽ ई कोन ओ खराब तऽ बात धन भेलै, से मानव पहिले की दाता कहू। दिनकर आदमी छीनियो लेलखिन हमरा तऽ एकटा ससुर हमरा देलखिन जे आइ तक ले कहै छी दूरा पर कदम अखन तक नहि रखलियै, मसमातो तऽ भऽ जे गेली तऽ। सुनत आ जे बेटी के करै हमरा छै, पढ़बैए लिखबैए, जे घर करै के छै भार सब उठेलैए। कुछ ई नीक बात भेल, लेकिन एकटा बात जे बेटी करै छै ओकरा सम्हारे हम नहि के मान कोशिश सकै करथुन, छी। हम से कहै छै। हम नहि आइ मान उ सकै केलखिन हँ, काल्हि भने दोसर करतै, तेसर करतै। देखू, दोसर के बात हम नहि ई जानै छी। बीमारी सौंसे फैलतै, एहि दुआरे कहै पहिले छियनि बात सुनू, भाय जे भाय नहि सोच बोलू। करथुन, भाय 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 नहि भाय बोलै नहि छियै, बाजू। ई बात सुनथुन। आगे है, अहाँके कौन सा सुन लेब? अहाँके कौन सा सुन लेब? हाँ, हमरा कहि के अकर्मी कुकर्मी अपन बेटा बेटी, हमरा बेटी के तोहर बेटा बेटी राम छोड़ मसमा दे, समझ के की बुझै छै? कथी राम मसमा राम मसमा समझ के कथी की बुझै समझै छै? छियै, आँय? आँय? कथी समझै हमर छियै? बेटी नहि छै, हमरा तऽ मांग के झोटा नोचि लितियौ। के हमर नोचि लेना। बेटी अगर तोरा सुनतौ छोड़ तऽ मांग के- दै छियौ, मांग के झोटा नोचि के लेतौ। तोहर मांग के नोचि लेतियौ, तोरा छोड़ अंगना देतियौ, में आके हमरा बुझाइ बेटी के छौ। छाया दे दे। हमर अंगना ससुर में के आके जे करै पटक है। देतौ। के हमर ससुर ससुर के के पटक पटक देतौ। देतौ। हमर समझ ले। ससुर आबि के घर पर के इज्जत ए, दऽ देतौ, पटक देतौ भाग घर देबौ, पर। मोटका के? नेर हइक देबौ, ई मोटमाटिया नेर हइक देबौ, मोटका ससुर के नेर, लोल में। ससुर के कहऽ बुझले? दे, थारी आ में मोछ रखो, वाला जे बुझली ना? भातार छौ, ओकरा थारी तऽ में भाते के भाते काट में मोछ वाला, रखि दे। रखते ने मोछ मोछ वाला, वाला मोछ के। वाला चूल्ही में चलि बुझले? गेलौ। हाँ, चूल्ही में तोरे गेलौ। तोरे के जे राती भातार में के ले चलि जेतौ। गेलौ, उसरा ले आगा गेलौ। गेलौ आ भातार के लेने बेटी जेतौ। सब कर्मी हमरा भातार के जोड़ी में चलि जेतौ भातार के, हमरा भातार के जोड़ी में चलि जेतौ सात पुरखा तो। काले हैं तो क्या हुआ दिल वाले। हेलो भैया, हो। हाँ वाह की बड़ा गाना गावे छै। हाँ तऽ की हाँ रे? हो। छौरी सब पिटल को तैयो कोचिंग मानी छिनर पर नहीं चले है ना। है, छोड़ा रह। केहन बात कर छे रे? छौरी हमरा के पिटत, हम पढ़ाइए कोचिंग में छोड़ मारल देलियै। को नहीं हो सब रे, लफुआ मरल गिरी जे कर मरल छला। के छल ने, ओहि पर I love you कोई दोसर कोई लिखने छलै, हमर नाम फंसा ए, देलकै। शरम नहीं लागे? I love you तू लिखल, के लिखल के? हमर राइटिंग मैच निकल के नहीं पढ़ै छ बुआ तऽ नहीं बुझल कर। तू कोचिंग छली? अभियो कुत्ता वाला आदत नहीं छोड़े। अथी कुत्ता जकाँ सुहारी लै छै कतौ रे? आँय, कोई कहत की एहन ओहन है? तऽ के नहीं पूरा गांव में कोचिंग तो छोड़ल के पूरा अपन गांव काम में काज तो देखै रहो पूरा गांव में। कथी गाँव में शोर भऽ जेतै रे? जे ओने से ओने बाज, बुझली ने? आब जे गाँव छोरी में। से जे जकरा से चक्कर चलि रहल अभी हाँ। शादी लागि गेलो। शादी लागि गेलो, लागि घंटा डोलाबैत रहिया। रे पागल तागल भऽ गेलियै हन? कथी हम आँय? पागल हो गेलियै? नहि, आब जब बाते हो। करिए देला हन हाँ तऽ जकरा से हम प्यार करै छियै ने बौआ, ओ बदलियो नहि सकै है, बुझलही? बदलि जेतो, लागि गेलै शादी हमरा मामा से लागि गेलै। अब तोरा बता, कथी लागे है? आ ई करम छोड़ दे, नहीं तऽ पीट पाट देबो आप। नहीं रे, जे हमरा कोचिंग में छोरी पढ़े छलै साथे तकर बात करै छी ने, ओकर तऽ लगलै, ओ हमरा पता है। हाँ तऽ जकरा से दोबारा कर छै ओकरा लागि गेलै, वो आब हमर मामी बने वाला है। तोरा कथी लगे है? पता है? शनिचरी के बात करै छी। हाँ, शनिचरी के बात है। पगला गेलै छोरा। पगला ओ छौरी कथी? नहीं हम बदल पगला सकै रे। गेलियै, हो। ओ नहीं बदल। अब हम कहली ओकरा से प्यार जे है ना बहुत दिन से कऽ रहल छियै। तऽ एहि लेल हम तोरा समझाबे एलियो कि हाँ। आब ओकर पीछा छोड़ दे, नहीं तऽ बहुत बुरा बात हो जतो। बुरा आब बात हमर की होतै? मामी बने वाला है पहले बुरा कर- बात की होतै? ई बात कहि के तू बुरा कऽ देलियै, कथी बुझलिही बुरा ने? बात हो? ओ छोरी एक तरह से हमरा संगे गद्दारी केलक हन, तऽ तऽ बेवफाई गादा- केलक हन। हाँ तऽ तोरा जरे कलको आब जे ओकरा पीछे लगबा तऽ आब हम सब पीट देबो। ए होही नहि देबो। बातचीत हो शादी गेलै। होही नहि अगले देबो, महीना देख लिए। शादी है, वो हमारा रे, मामी बने वाला है। ओहि छौरी के हम घर से उठा के लएबै, लेकिन शादी नहि एते होई। पावर हो गेलो, एते एते? पावर। हाँ रे। काट के रख देबो। ककरा मजाल है हमरा काटत रे? काट ओनाहितो के रख देबो रंगदार ज्यादा। नाम हमर चले है। जा छियै हम कहे लेल। ककरो कहि दी ने रे, ककरो कहि दी, कट्टा निकालबे मारि देबे गोली। अच्छा, एते धमकी। दिमाग ठीक खराब है, करै ठीक छै है। हमर। बाप रे बाप, एहन अन्याय होइ छै काका? हँ, की भेल? हिनके खोजै छियै ने, हिनके अंगना गेल छलियन। अरे हमहूँ तऽ कहलियै कि हमरो जे है से पोती एगो जवान भेल जाय, हमहूँ सोचै छियै एगो लड़का खोजियै आ नीक घर पर देख के कऽ दियै, खर्चा करबै। तऽ पोती तऽ लड़का खोजि लेने छनि। हैं, केहन बात लड़का होइ छै? केहन बात नहि बाजै छियै, नीक बात उएह बात कहलियनि ने पुतोहुके तऽ झगड़ा करला छुटला। एखन लोक नहि सम्हारै छै आ बादमे जे ओ चीज माथा पर पड़ि जाइ छै तहन लोक माथा हाथ दै छै। तऽ केहन बात बजै छी अहाँ फेर केहन हमरा बात नहि पोतीके बाजै बारेमे? छियनि, सुनौथ। की सुनत? पोती जे छनि हिनकर शनिचरी, ओ कलुआ नहि हन करिका छड़ा, ओकरे से दुनू के चक्कर चलै छनि, बुझलखिन? अहाँ जे एते कलंक दै छै एते बड़का, ई बात अहाँ आब ठीक नहि करै छी। हम कहि रहल छी हम ने तऽ बुझिते छलियै जे कहबै तऽ हम देखियौ, कलंक देबे करै ओ छियै। हमरा शासन मे हम अपना ना ढंग से ओकरा डील करै छियै, पढ़बै छियै, लिखबै छियै। अच्छा। आ ओकरा कोचिंग करबाबै छियै, एकदम निगरानी रहै हमेशा हमर ओकरा पर। ओ गलत कदम नहि कऽ सकै, एते फक रहै हमरा एहन पोती तऽ गाँव समाज मे ककरो नहि है। जे बड्ड नीक रहै छै, जकरा पर बड्ड विश्वास लोक करै छै काका, ओ ज्यादा विश्वासघात कऽ दै छै, से बुझलथुन। अहाँ ई सब बात अहाँ गलती करै छियै, देख लिअ, ई इमेज पर हमरा पड़तै। अहाँ अफवाह उड़ेबै झूठो के, हम नहि गलती हमरा पोती के करै फेर शादी विवाह छियनि। जल्दी नहि हेतै, तेलक ई बात गलती बजै छै अहाँ ई सब। शादी विवाह नहि, नहि, ई बात- सुनौ तऽ अही चलते कहै छियनि जे ओकरा एहि चीजसँ की कहै छै शासन करथुन, ओकरा ओहि चीजके आदत छोड़ाबौथ। ऐ, अहाँ शासन से कथी के शासन देबै? केहन छै दुनू टाइम जाइ है आबै है, ट्यूशन कोचिंग करे है, कॉलेज ई करे है। बुझै छथिन हम जे तऽ ओ बुझै की करै छियै छै से केना बुझै छथिन? ई डेली सब ओकरा लागल चेक जाइ करै छियै छथिन कोचिंग पर, डेली ओकरा आँय? चेक करै छियै कॉपी ओ के। रास्ता में कतऽ जाइ हन नहि जाइ हन से बुझै छथिन। काल्हिखिन पोती मार्केट गेल रहन, केना अच्छा ई कहै छथिन? बताओ, आँय? सखी सहेली के साथे अगर कतौ घुमबो फिरबो करके तऽ ओहो पर लगा देबै? सखे सखी सहेली के साथे गेलै ओकर इंजाम लोक नहि लगाबै छै, बुझलखिन? लेकिन ई कलुआ साथे जे एना करै छन तकर इंजाम लोक अहाँ लगा रहल देखलियै हन से? के? हाँ, देखलियै झूठ हन, नहि बजियौ हम अहाँ, कहि रहल ई बात छियनि। गलती है। केना ने झूठ केना झूठ बजै अहाँ छियै? बजै छियै कि सारा अरे झूठ बजै? हिनकर पोती छन तऽ हमर ओ बेटी नहि भेल आय? सुनू, अहाँ अपनो उम्र में घुमैत फिरैत होबै, मार्केट करैत होबै, अहूँ करैत होबै कि नहि करैत होबै? अरे तऽ अखनो मार्केट नहि हैं? जाइ छियै? केहन बात फेर कहै छथिन? अपना ई उम्र के बात- बात ई छोड़ू बात ने, सब- उम्र में कथी नहि, भऽ नहि, ई सब बात गेलै? गलती है। के ने मार्केट जाइ, ई ने मार्केट जाइ छथिन हैं? हम कहै छी अहाँ ओकरा पर कलंक नहि लगैयौ। कलंक हम नहि कहि लगा देलहुँ अहाँके रहल पहिले, हमरा पोती पर छियनि। कलंक लगबै ठीक बात नहि है। अरे ओ जाय निकलै छै तखन ओकर निगरानी करथुन, ओकर पीछा करथुन, देखथुन जे हमर बच्चा कतऽ जाइए, तहन हमरा कहिए जे तब एक सए गारि पड़ती आ ने, एकटा बात बुझि लिअ। सेहो बर्दाश्त करबै। अगर गलत निकलि गेल, अगर हम सही निकल गेल सुन तऽ लिअ की करथिन? तऽ चचा सही पहिले? निकललै तऽ हम तऽ झेल लेबै, आँय? बुझलियै? तऽ लेकिन तनाते, अगर सुनऽ तऽ सुन लिअ, हम गलत निकलबे नहि करतन ओ चीज। अगर गलत निकलल हाँ, तऽ नहि फेर अहाँके निकलतन। बेइज्जत कऽ देब हम ओनाहिते। के? बेइज्जत सोचि हमरा लिअ। की करती? खुद ही अपने बेइज्जत कका भऽ जेती। चुप ना, बुझलखिन? जोर से बजै छी। जे सारू लोक सुनऽ के समाजक की कहतै? लोक की कहै छै, हम जोर से नहि बाजै छियनि, सब कहै छै हमरा जे बोरा पोती के के बदनाम पोती करै- एहन खराब निकलि गेलै। हे, अहाँ अपने खराब छी। बुझलखिन? हमरा हम पोती ना- खराब छी, खुद ही खराब हम छै, खराब छियै। हिनकर पोती खराब छै। अहाँ अपने खराब छी। बुझलखिन अपने ना? रही जवानी में अहाँ हम खराब। नहि, हिनका अखने खराब खुद छी। ई रहत हम छी जवानी में खराब। खराब, हम लाज नहि विचार खराब। होबे नहि करब, पोती के- हिनकर पोती खराब है, ओ संस्कार ई पर बैठे पड़ै हेतै, छै। संस्कार पर, झूठ- कुल खानदान में जेहने रहै छै ना, तेहने आदमी अहाँ होइ अपने छै। कुल खान- बुझलखिन खानदान ना? खराब है अहाँके। हमर खानदान अहाँ अपने- खोल छै, ए, गंगा जकाँ छोड़ू ना। पवित्र छै, जाउ, जाउ। पैर धऽ कऽ फेंक देबै झूठ सेहो के नहि एखन ककरो बदनाम। हेतै, बुझलखिन? ई होय देबै बर्बादी नहि ओ हो जेतै तऽ जे कहाँ गेली? कोइ शनिचरी, शनिचरी के माय कहाँ गेल? अहाँके बेटी कहाँ है? की भेलै? हमरा बेटिए से बात करबाक अहाँके बैसू बेटी ने से। आराम से। अरे हम बैसे उसे ला नहीं एलियै हन। सुनलियै ओकरा शादी बियाह लगा देलियै हन? हँ, लगेलियै। गलत कऽ देलियै हन, गलत कऽ देलियै हन। भूज भाजि दे सब खानदान के, बुझलियै ने? है, एना किया बजै छी अहाँ? एना केना होइ छै? ओ हमर प्यार है, आ हमर प्यार ककरो साथे जा नहीं सके, बुझलियै ने? बुलाउ अपना बेटी के, बुलाउ, ओकरे से पुछबाउ। हमर बेटी नहि छै घरमे एखन, लेकिन ई सब की कहाँ बजै छी गेल? अहाँ? कहाँ गेल? देखू, हम ई सब चीज पर बात भरोसा नहि कऽ सकै छी। हमरा बेटी के शादी लागि गेल छै। अगर दोस्तिये महिमी छल तऽ अहाँ बिसरि जाउ। दोस्ती महिमी नहि छल, प्यार मोहब्बत केने छियै, वादा केने छियै, साथ जीबै साथ मरबै, आ ओहो केने है। बुलाउ तऽ पहिले ओकरा, बुलाउ ओकरा। की अनाप शनाप होइ छै? हमर बेटी एहन किछु कहिए नहि सकै छै। काकी, यदि दोस्ती रहल होय तऽ हम मानै छी। हमरा चिन्हत पढ़ल है या लिखल नहि चिन्हत है, बगल के गांव के हम छियै, एक के साथे पढ़ै छलियै, लेकिन हम कोचिंग छोड़ि देलियै, ओ कोचिंग जाइ छल, मिलै जुलै छलियै, ओकरा से प्यार हम करै छियै। ओ ठीक छै। बुझलियै? लेकिन देखू, ई सब नीक बात नहि की छै। कथी के हल्ला है? कथी के हल्ला? बाबू, पता नहि के छथिन, हम नहि चिन्है छियै। के छियै? चिन्ह शनिचरी के चिन्हा बारे- लिअ ने। पोती कहाँ है? पोती कहाँ? हाँ, पोती के बुलाओ, शनिचरी ओकरा के से बारे बात में हो। मारे आराम कोचिंग से गेल हन, कोचिंग। अरे हमरा बिना बुझल अहाँ सब ओकरा रिश्ता तय करे वाला कोन छी? आए? आँय? की बात छै तू फेर से बोलते एक बार। हमरा बिना पूछले रिश्ता अहाँ सब किया लगलिए? उ हमर प्यार है। हमर नहीं, बेटी नहीं। छी, हुनकर पोती कहैके छी, तऽ मतलब, बियाह नहीं लगाबै तू हम हमर सब। गार्जियन? गार्जियन? हम गार्जियन हम। हम गार्जियन अखे हैं? उ हमर है, ये सीधा हम लगा ओकर। हम सीधा कर पागल देबो। छी अहाँ। है, चलैन। अंगना में जोर से बैठबे। है। फिर अभी हम देखू, अंगना बर्दाश्त में- बेसी लगल। अंगना में एना बाजब तऽ हमर दै दिया सब आके अहाँके खैन देत। बाइन देबै अभी अपनो कुत्ता में समय एखन तब चिन्हबे नहि केलियै हमरा, ए, नहीं तो हम सुन। कट्टा लऽ के चलै छियै, ए, बुझलियै? कट्टा कदी ए, कट्टा के केते कट्टा हम देख लेलिए। तऽ देखाइए दे। उम्र भेल एगो कट्टा देखाइए देख- दे, बुझलियै? अंगना में- बियाह कऽ के देखाओ। ए, ए, अखनो चलि जाउ ने। पोती बेटी के बियाह कऽ के देखाओ। ए। हम गोली नहि मारि देली जयमाले पर तऽ देख लेबै, हमर नाम कलुआ नहि, कलुआ नहि। हमहूँ छियै अथी माफिया। ए, सलेंट लाउ ने, तखन हमर हाथ उठि जायत। ए छोड़, इधर आ, मोन तो गर्दन ए, दे दे। कथी, ए, हमरा कहे बेटी के के, देह ए, में नहि कथी सतियान रे? सकै। ए, हमरा घर में तो हट करी, हट करी। हमरा घर में अंगना निकल ए। हमरा बिना बुझल तू रुकत ने बाबू, रुकत ने। ई के तोरा छी? रिश्ता जे भेलो ई के छी? लगलो। के छी गे? चिन्है छै? घर में हम बेइज्जत करले के है? चिन्है छै? हम प्रेम करै छी। बुझलिए? आ हमरे से शादी करे के वादा रे तो रे तू दाई। ठान के लेली दोसरा से बियाह करे के हैं? देखिए, हम तोरा से भले प्रेम करे छलियो, लेकिन हम तोरा से शादी नहीं कर सकै। ओहो, मतलब प्यार के झांसा में फंसा के कि हम तोरे साथे रहबो, शादी करबो, ई काहे करबो। करो जाइ छलियै कि आब न जे हाँ। बाप तो मरि गेल तऽ बाप के पगड़ी नहीं उठैली तऽ कम से कम बाबा के पगड़ी के लाज रखने रहितही ने, इएह करे ला ते। देख, अभियो टाइम है। केते विश्वास छै, टेंशन केते नहीं ले, फक्र हम छै हमरा छियो पोथी पर। आ हम लोग के आय जाने अहाँ के भाई भाई की बजने छी? अहाँ जाउ ने बड़ अपना बड़ घर। जा। ए, हम जाएब। हमरा- गोली मार है। देबे एकरा। हाय, बिहार हाय, के भी गोली मार देबो ओहे पर। ए, हटा। चिन्हला ने घर हमरा। में के तू बड़ा पूरा रख, खानदान का रख, विनाश रख, कर रख। देबो। मुंह पर लाठी गोद देबो कनिया। रख, रख। शादी कऽ के देखाओ, हम घर में आते हैं उसके बाद दिखाते दुनिया हैं लाठी सीधा कर। अपना घर में ओकरा दाढ़ी कर मारते मारते हम बाप जेठिया में निकाल देबे एकरा हम। एकरा की बुझाय पड़े है? है की है? बल जल्दी तोरा ये तऽ कहिए देलकै तऽ एते आब की प्रेम भाव पूछै से हम पालली पोसे छी, पढ़ली लिखली छी, से एते विश्वास है लोक लंग सीना ठोक के बजल हम पोती एहन कोई ककरो अखन पोती के नहीं बात तऽ क्लियर भऽ गेलै, लेकिन डर तऽ बाप ओहि रे। दिन के छी जे बियाह दिन कहीं सब ए, हमहूँ आदमी रखबै कि मारते मारते उल्टा बान्हबै लटका देबै छोड़ा के। चल, कहथुन लड़का वाला के जते जल्दी हो सकै छै। 11 तारीख आ महीना चौथा। उ 11 तारीख 12 अरे, तारीख में चौथा आब महीना नहीं सुन। होतै, ओहिसे पहिने वाला कोनो दिन छै तऽ देख एहि बीच लेतौ। में लगन आ कहाँ है? मंदिरे में, मंदिरे में हाँ, कर ई देबै। ई होते नहीं होते ना, सुनू ना, मंदिर में कऽ दै छै। ठीक छै। बात करी दो। ठीक। ठीक है, जाओ।